हम आलू राजमाके सब्जी बनबै छी। तऽ देखियौ, आलूके आ राजमाके कूकरमे हम उबालि देलियै। उबालि कऽ निकालि देलियै। एहिमे सभटा आलू निकालै छियै। ई भऽ गेलै राजमा आ ई भऽ गेलै आलू। तऽ एकरा हम सभटाके छील दै छियै। छील कऽ एकरा काटि देबै आ तहन बनबऽ जेबै। आब एहिना कऽ कऽ सभटा आलूके छील लेब। आब हम बना रहल छी। आब एहिमे हम तेल धऽ देलियै। जतेक देबऽके हैत अन्दाजसँ धऽ देबै तेल। आब दै छियै एहिमे हम जीर, तेजपात। ई लहसुनके छलियै हम चूड़ि कऽ रखने, से धऽ देलियै एहिमे। प्याजो धऽ दै छियै। दुनू चीज की हेतै, एके बेरमे भुजा जेतै। एहिमे धऽ देलियै सभटा। आब एकरा एखन थोड़े काल तक भुजबै प्याजके। आब एकरा झाँपि देबै। आब ई प्याज भुजा गेल। आब एहिमे ई राजमाके धऽ दै छियै। आब एकरा कनी देर भुजा देबै। आब एहिमे आलू धऽ दै छियै। आब ई काटल टमाटर छै, से धऽ देलियै। आब एहिमे हरदि दै छियै, नून, ई धनी बुकनी, ई मिरचाइके बुकनी। आब एहिके मिला देबै बढ़िआँसँ। आब थोड़े देर एकरा मिला देबै आ मसालाके भुजा दियौ थोड़े देर। धनी पात रखने छलियै काटि कऽ, सेहो धऽ दै छियै। आब ई मसाला भुजा गेल बढ़िआँसँ। मसाला अहाँके जतेक भुजाइ छै, ओतेक सब्जी नीक बनै छै। गरम मसाला धऽ देलियै एहिमे। आब एहिमे पानि धऽ दै छी। ई उबालल आलू छै, एहिमे ज्यादा टाइम आब नहि लागत, लेकिन ई अहाँके जल्दी गढ़ा जाइ छै रस। तऽ ओहि हिसाबसँ रस दऽ देबै। जतेक राखऽके हैत, ओहि हिसाबसँ दऽ देबै। देखियौ, एहिमे आब रस सुखायल जाइ छै। आब ई सब्जी गाढ़ भऽ गेलै। आब सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब बहुत बढ़िआँ लगै छै देखैत, खाइओमे बहुत नीक लागत। ई वीडियो यूट्यूबपर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुकपर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।